जमीन है हो तोर दादा के जमीन है झगड़ा करू हमरा झगड़ा देखबा जब बुढ़बा हमरा साथे मारै छौ हमरा मरबा तू हमरा जमीन गैस जे खतम भेल है चूल्हा पर काज करैत करैत जाइए जेना दम ऊपर भऽ गेल। आँच घीच दिए। खैली है? हाँ खा लिए। की कहै छी, टेंशन से तऽ दानो नहि घोटा रहल है। कहलिए कि गाँव वाली के मर्दवा भोरे बहुते हल्ला कऽ के गेलैए। अरे गाँव वाली के मर्दवा तऽ मर्दवा, ओकरा से जे 20,000 रुपया उठेने रहिए ब्याज पर, बाबू जे मरि गेल रहे तकर क्रियाक्रम करे लए, से बुझियौ दिन राति तकादा करे। हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै हम की करियै नहि करियै, कतऽसँ ओकरा सबके रुपैआ दिया। सूद परके रुपैआ है, बम बमा रहल है, ब्याज बढ़ि रहल है ओकर। उहे ने समझमे हमरा नहि आयल है। बुझाइ छै नेहू नेहू कऽ के तऽ घर चलबै छी, किछो उपछा खर्चा नहि करै छी जे बेसी भऽ जेतै, आ तैयो कर्जा तऽ उतरबे नहि करै छै माथासँ। मुँह झपने छलियै, चारि चारि हाथ कूदै छलियै, मर्दबा मारै मारलक, कनि गारि नहि पढ़लक, सब दशा कऽ देलक। अरे हमरा अपने गारि पढ़ै है, जनी जनी चलै छी खूब गारि दै है, उल्टा सीधा खूब गारि दै है। हाटमे ओहि दिन रहियै अब तरकारी ओकर धार नहि छै तऽ गारि बात सुनही पड़तै ने हमरा। आँय की करबै तऽ? की करबै, हम तऽ सोचै छियै कि अपन हिस्सा वाला जे जमीन है ने हाँ। तकरा बेच लितियै, बेच के जतेक के कर्जा लेने छै सूद पर सबके सधा दितियै पाइ। ये तऽ माय बाबू तऽ मरि गेलै, कागज पत्तर ककरा लग छै से बुझल? सब चचा लग है और कता है, घंटी काका लग है सबटा कागज पत्तर। तऽ उहे करू ने, जा दियौ, दू कट्ठा नहि रहतै से मंजूर, लेकिन एते माथा पर तगर नोच नहि रहतै ने। हाँ की तऽ जाइ छै काका से बात करबै, कहबै कि कागज पत्तर दऽ आ नहि तऽ हमर हिस्सा के जे जमीन है से हम बेचै लए चाहै छी। हाँ हमरा बेचबा दऽ। कहबै जे कोनो हम कर्जा लेके दुनू प्राणी चटने थोड़ी छियै। हाँ, बाबू तऽ के बाबू माय के के कर्जा क्रियाक्रम के लिए हम तऽ पैसा क्रियाक्रम में सब ले लै देबे छी। हाँ पड़तै। जाउ ने तऽ बतियैयौ ने की कहै छै। हाँ तऽ हम जाइ छियै बुझलियै, अगर नहि मानतै तब नहि केना मानतै, तऽ दूगो पंच के बैसेबै, की करबै? उहे जाइ छी। हिस्सा तऽ अहाँके यऽ ने ओहिमे? हमर हिस्सा है नहि तऽ बाप हमर दू भाई छलै, तऽ एगो भाई जिंदा है, एगो भाई मरि गेलै, तऽ ओकर आधा के हकदार तऽ हमहूँ छियै जमीन के ने। उहे ने जतऽ जतऽ खेत है ओहिमे आधा हमर कहै छी रहतै, सम्पत्ति के घरारी में सिंगार आधा विपत के रहतै। हार, तक अहाँके अखन विपत पड़ल है तऽ की करबै? उएह ने हटा के ओकरा सधबै। उहे ने, आब एकेटा रास्ता है, दोसर कोनो उपाय नहि। जाइ छी हम काका से बात करे ला, कहे ला। जल्दी आयब। देखै छियै टोला पर जाकऽ। एहि दुआरे केकरो पाइ नहि कथी लए बड़की देबही। चाची कहने रहथिन हे से। सुनू तऽ ने सुनू। की कहू? एहि मोनमे की यऽ? मन में की यऽ? हाँ? कुछो नहि मन में। मन में कथी रहतै? एना किया बजै छियै तऽ अहाँ? अहाँ पाइ नहि किया दै छियै? तऽ पाइ नहि दै छी से पाइ हेतै तहन ने देब। एगो एगो चीज बता सुनू। सुनू ने, अहाँके सुनू बापके ने, रोज नौकर छी रोज से हम रोज दिन फेर बाप मुँह पर सम्हार के आँय? बाजल करू से मुँह नहि दै सम्हार के छी, की नहि तऽ बात? मुँह फाड़ि देब, सीधे फाड़ि देब मुँह। अहाँके मुँह फाड़ बुझलियै देब ने? जी पर ओ छोड़ देब, हम से जे कान पर कहती खींच से लेब। ने कहब मुँह कथी कान के फाड़ मुँह झाड़ कथी फोड़ के देखली तऽ मर्दबा छी हाँ, तऽ तऽ? फोड़ के देखू ने मर्दबा छी अरे की बुझै से बोले छी? कथी की की बुझै बुझै छी? छियै ना? एक तऽ पाइ रखै छै, डरामा ओकर करे से ना, देरी की करबै। करे पाइ नहि जानै छी पाइ डरामा अहाँके। करे की करबै नहि जानै छी पाइ। पाइ जानै हन तऽ पाइ लोकके तऽ मुँह अहाँ फाड़ि केना देथिन, लेबै? ई नहि लोकके। जे सूद ई पर के अपने पाइ आगे मांग पाइ पर नहि जाय। निर्णय करै छथिन। से जान अच्छा लेबै। कथी के सूद पर सजा? के पाइ मांग हाँ पर जाय। हाँ अच्छा महंगा पड़तै, हम अहाँके जनबे नहि करै छी सूद पर के बेलज्जी पाइ। आदमी नहि कहाँके? निर्लज आपन लेबे गाड़ी लऽ तोहर लेलक कहिया आ लेलियौ देबे पैसा गाड़ी रे? मे हम ले कहिया जाइ लेलियौ छी। पैसा तोहर से कह ने। निर्लज कहाँ के रे? तोर माय बजबे दे नहि मोट करै छौ की? भाप निकल। मरैत रहै तऽ हमी ने देलियौ सुट्टा रह। रे बगला दे मोट कतऽ की? हमी ने सुट्टा देलियौ रे रह। अपन मोटाइ धोबिया धो के उपया नहि छौ जे खेबे पीबे जे मोटेबे लोक मोट की तू कहै तऽ छी? शराब देबे हैं? तऽ हमरा सोझे हाँ तऽ देबे। हम शराब सब तऽ हम कनि शराब गाना तो चलिए मरिए जेबे जरिए जेबे कुष्टी हमर की बात अहाँ के रे तोर मरे वाला। धरतौ हे जा हैं? तोरा, धरतौ तोरा चुन धरतौ की हे जा तोरा धरतौ धरतौ चुन की तोर तोरा। कुल खानदान जतौ हम किया जायब से धरतौ कह तोर ने, सतावना हैं? कुल खा। तोहर सताना पुरखा जतौ जतौ। एक करौना देखै भाइ छी रखी। सब जाइ छै तोहर जतौ करोना मे करोना अबै छै तोरे लऽ कऽ चलि जेतौ दहार आइ, आयल छलै शरम नाम के चीज नहि हौ। शरम तोरा नाम के नहि चीज लाज नहि। होइ छौ निर्लाज बेलज्जी, तोरा नहि बेशर्मी। लाज शरम पर नहि छौ पैता एक रत्ती के जनसा बोले छै पहाड़ जकाँ हैं? देबे करी पहाड़ दिउ बोलै ने छै। बौआ दऽ देब दिउ तोरा ने कहाँ काटि लगेलै दऽ यौ? आ देबे तोरा गाड़ी मे कहाँ मोटर लगेलै के यौ, दाल आँय? दे खबाइ रे जा तोहू ने पता लगा दे सुनता हमर कहाँ देखबै पितिया छै बगला पितिया हमर तू हमर पितिया के छियै रे? तू हमर भाय छियै आँय? ए, मोर की बात तोरे अहाँ सने सब केना बेईमान करै? के भाय नहि, आ तोरे एहन एहन के हम पितिया ने बनबै ए, आँय? तोरा सने सब बेईमानवा के के बनै छै? सोरधुआ तऽ मरती के बनै छै तू तोरा जे सने? लेने रहै तखन बिसरि गेलही आँय? एखन बड़ पैसा वाला भऽ गेलै हँ, कहै छै नहि नीक रहल धन मंगनिये कखन बोलै छौ टूटब गे। तऽ कखन जे टूटबै मंगनिये से बोलै केओ नहि छौ। जनै छै मर आँय? की बात अहाँके ले ले बतबा छै तब वाला मंगै कुश्ती वाला। छियौ। ओना नहि नहि तो जनै छियौ ने कसरौ। बगली सिरा लिहा तऽ ककरा भरि कऽ हमरा घर तऽ से चलि तोहर गेलै। बाप, भरि के जतऽ तोहर तोहर नाना के बेटा, बजा लिहा, आ तू दादा नहि के केना बजा देबही? लिहा, दादा कहिये देतौ तोहर तऽ दादा बुझली तो ने सारा पर से देबो। हमर नहि तोहर एतौ नाना तोहर तो औतौ देबो। तैयो ने मिलै वाला छौ। एहि मुँह पर पैसा देखी ने, देबन लगा देखी ने पैसा केना ले। कहिया लेलियौ रे? अगे। ऐसे के लेलियै से देबे नहि केलियै तोरा कतऽ से दियौ लगा रे? अच्छा आँय? कुल हँसै छै केना हँसै निकाल देबो? बोले नारी आ दुनू जखनी गुलगारी रे कुश्ती हमर की बात हॉस्पिटल में आँय? बुंदा बुंदा पानी के चढ़तौ ने तोहर चढ़तौ खून के बुंदे बोतल बुंदे आर टंगेतौ चढ़ा ने लिहा तखनी इंजेक्शन पता दिया लिहा चलतौ लगवा लिहा ए मर की हड्डी बात से अहाँके एक हड्डी रे देबो आर पार कऽ तोरा देबो। कहला से से पुष्टि हा कहाँ से एतन मरे वाला लकवा वाला अनाहिते चलि धरतो जेबै। तोरा लकवा धरतो तोरा कैंसर हे जा तोरा धरतो हेजा धरतो कैंसर धरतो तोरा जो सब जो लकवा धरतो ऑक्सीजन तोरा दिशा के बीमारी मिला धरतो बुझ तोरा जो कहला से जो नहीं गए पाँच आबो देख बगली भर ले है बगली एते टाके हाँ, बगली एहन ना, जोड़ा में एकदम से। एहन जोड़ा में बगली एना भर के ले केस है, पकड़ ना ले, तोरा हिप्पी खींच वाला के फाड़ देबो, आरा मशीन जकाँ चिरा लगबो, लकवा वाला कहाँ के तोरा मरे रंग वाला। सुना जो ना, दू मुड़ा कक के कक भर्ती आ करा दे चौकी हॉस्पिटल ठोकर पर में। सुत के रह तू धऽ दे एही नीचा में पड़ि जो, रहिया। कहाँ पर आके काका बैसल है? काका हम घर पर गेल रहिया तू एतऽ छह बैसल छाहरिमे बैसल छी तऽ कहलिया कि काज है तोरा से एगो हमरासँ हाँ की काज छौ रे कहलिया तोरा तऽ पता है कि बाबू मरलै तऽ क्रियाक्रममे कते रुपया खर्चा भेलै हँ सबसे सूद पर रुपया उठेने छियै एगो से 20,000 एगो से 10,000 एगो से 30,000 कम से कम 60 70 80,000 रुपया तक कर्जा सूद पर है आ ओकर ब्याज कते होतै जे भगवाने भरोसे बुझा देख बौआ रुपैआ तुपैआ यदि मांगै लए अयला हँ तऽ हमर स्थिति अखन बड्ड खराब छौ रुपैआ हमरा आब नहि रुपैआ मांगे ले एलै हन तोरा से हम रुपैआ कैला मांगे ले आब बुझलह कहलियै जे हमर हिस्साके जे जमीन है कने हँ से हम बेचै लए चाहै छियै बाबू वाला जे हिस्सा है हँ हर चीजमे आधाके हकदार छियै ने हमहूँ हमर बाप तऽ मरि गेलै तऽ ओकर बेटा अभी तक छियै हँ तऽ जे खेती सब है कन हँ। ओहिमे आधा जे हम बेचै लए चाहै छियै बेच के तकर बाद जे है हम अपन कर्जा सधायब यानी बेचै लए चाहै छी हँ बँटवारा भेलौ यऽ बँटवारा कथी में की भेलै? होतै का जखनी तोरा जोरी पड़ला हाँ। काकी जे मरि गेल रह हाँ। तू तऽ जमीन बिन पूछले बेच लेलह हँ तऽ आब हमरो कर्जा भेलै तऽ हमहूँ बेच सकै छियै ने ओहि समय तू कहलह जे बँटवारा कर कऽ के बेचै लए कथी बापके नहि कहने छलियौ हँ नहि कहने छला तोरा तू। बापके नहि कहने नहि कहने छलियौ? छला तू कथी आँय? हमरो से कनी बात कर न कथी हम की तोरा कहै से चाहै बात छौ हमरा करी? बाप के कथी हम ए, तोरा से बात बिना करी? नापी जे कहियो नहि केने, एलहन से आइ एलहन ए, बहुते बिना दिन पर। नापी बहुते केने दिन पर हमरा जोरी पर तब ना नापी जोखे में की करबी हो आँय ओहिना तोरा हम लिख देबौ जते जमीन। जमीन है ना जते ओहिना जगह पर बेचा देबौ। जमीन? लिख ओहिना तू करा बेचा लिख देबौ। देबौ। आँय? ओहिना बेचा हमर देबौ। हिस्सा के हम बेचब हैं? बेचब हमर केना हिस्सा के बेचा बेचब देबौ? हमर तोरा बाप के हिस्सा के? केना नहि बेचब पहिने नापी हम- हेतौ नापी कागज जब- बनतौ ओ, हैं? नाम जाइ छै करै हमरा से बात कर कथी कोन तोरा से जमीन बात के बात करी? करै छह तोरा सब नहीं बात कर जब तोरा बाप से बात करै छै तू बीच में नहीं बोल हम तऽ किया? बीच में नहीं बोलबे ओ हमर बेटा छै तऽ ओ नहि बुझला लेकिन जब बात जमीन के एले हन ना हाँ। तऽ उ हमरा पता है अरे हम बाबू के ओते अपन नहि जमीन पता तोरा है बाप के जमीन नहीं लऽ रहल छियो जे हमर जमीन है हिस्सा के तकरा हम बेचै लए चाहै छी ए, हाँ, हमर जे खोदा कर्जा खोदी भेल चलल कर्जा हन सब करे। हम ओहिमे कते खर्चा हमरा बाप के पड़ले से हमरा पता है ए, कमा कमा के पठाबिए कमा बाबू तो कमा सब के। इहे रसीद में गेलो हन। हाँ। आ ई कट में जाइ छियो त ई कट में अरे जाइ छियो कहियो नहि एकर बाप जाबे तक जिंदा छलैया हाँ मतलब टोटल दाखिल खारिज जते भेलैया सारा में पैसा हम ही देलियै आज तक कते हाँ। रुपया लगल हन सब हिसाब हतै ने हिसाब हम है। जमीन कोनो बेच के हिसाब जते किताब रुपया नहि देतै हेतै। दऽ देबै। कोनो कागज पत्तर नहि है बुझला कि नहि ए, कोई जमीन में हिसाब बटा बारा ए नहीं है। सबटा में माटि भरबेली से तऽ देखली ने तू तब की? हैं? ओते हम तो नहि जे जानै दिल्ली छियै छली कमाइत तऽ माटि भरेलियै कतेक माटि रामायण भरेलियै कहानी नहि हम सुनै छियै हमरा जमीन बेचे के तऽ बेचे के माटि भराबा चाहे खद्दा खोनाबा चाहे पानी भरवाबा हमरा जमीन बेचे के तऽ बेचे के हमरा हम कर्जा सधाबे अखन के। नहि बटबू फेर देखा जा हम नहि बटबू। नियत में तोरा खोट हाँ, बा तू बेईमान छा हाँ, बेईमान छै। छा, बेईमान, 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 गोरी खोजत है, चुप बेईमान, रह, मारबू चुप रह, एक फेर देखबा तू, ए, ए, मारबा ए, हमरा, मारबा हमरा तू से हमरा। बात कर। बाप हमर मरि गेलै तै के मतलब बाप मरि गेलै। कथी हम तोरा से बात कथी करी बेमानी कथी बेमानी कऽ लेलक बाप हमर मरि गेलै तऽ बेईमानी करला छै बेईमानी बेईमानी करला छै। बेईमानी होय ना देबा ए, बुढ़ारी हम ले ले, तू मरबा तऽ तऽ बिलटि मुँह गेलै गिजबा पिलुआ बाप भरबा मरला। बेईमानी करे पचमा हाँ, चक्कर में मुँह लागल छै गिजै मुँह गिजबा ए, जमीन बात लेता कर है कतऽ जा, जब घर कतऽ हम घर जा। हम जमीन बेच के रहबै कथी जमीन बेचबै? हम अपन हिस्सा के जमीन बेच कोन सारा तोहर हमरा हिस्सा जमीन जमीन हैबे नहि तू है। अइहे, तू अथी ए, ए, करबा, अथी करबा, तू देख, के, हाँ, के, अथी अथी भिड़ा भिड़ी कर बेच हमरा हमरा से लगा ना हमरा से लगा ना तू दे दे 4 लाख नहीं, हमरा से लगा ना। के मतलब कथी कोई बोलै छी? जे जमीन मन नहीं से है। कर जा। देबे जे मन से जमीन चलल हम छोड़ बेचे वाला थाना पुलिस कोर्ट कचहरी तक पैसा हम बेल में पैसा नहीं है कर्जा खा खा के जिए छी आ आइ चलल हम जमीन जमीन कागज नहीं पत्तर लिए। रखने है तऽ जेना हमरे इधर ने कदिया बंदूक हो गया हवलदार कागज पत्तर हवलदार। हमर है हमर आ बाप के कर्जा नाम से पैसा है, लेला बुझला कि तऽ नहीं? तू अपन बाप के साथ सुइ श्राद्ध में लेला ना हाँ हैं? हम अपन हिस्सा के जमीन बेच हैं? तोरा बेचब हिस्सा हम के अपना हिस्सा जमीन। के अकर जमीन कहाँ है हो ई कागज में ना आँय? तोरे बाप के नाम से लिखल हो सब है ना दादा के तब नाम से की? अभियो जमीन है दादा के नाम से दादा के जे नाम से। खर्चा करे ना ओकरे जमीन होई दादा के नाम खर्चा से करे अभियो तो बाप रैती कह जमीन चल हमरा जते- चरन्नी रुपया जते नहीं है रसीद भले बाप के नाम से न कटबै छी लेकिन हैं। दादा के नाम से जमीन है दादा के नाम हकदार से छी। जमीन छै अभियो दादा देखी के हकदार कागज छी। उल्टा के तू ककरा देख नाम ना, से ला ना जमीन कागज, छै ला ना, कागज निकाल के ला, कागज निकाल नहीं, के है, कागज निकाल के ला, फिर कहलियै ना, कागज हाथा पानि निकाल कर, के है, ला, हाथा बेचे, पानि जा, तोड़ि देबै, जा, मुर्गा के सैन हड्डी हम तोड़ि देबै। बड़का सीधा बड़का मार देबो। फिर मैं छोट भाग खाइ लाठी ना दे, देखाओ, जा, लाठी जा, पिछुआरा में घुसारि देबै हम। जमीन आबै छै गाँव लेता। समाज के सबके हम कहि दै छै ये। टोला मोहल्ला में, तकर बाद तोरा हम देखबै छै दुनू। बड़ा ल बड़ा चढ़ा बढ़ा देलकै हन मुँह मकै छलै नहि जब पी के एलै हन पी के एला सार एकरे पुलिस में केस कऽ देबो बाप ना बेवरे छलै पी के मरले आइ चलल हन हमरा से अथी करेला नहीं कोनो कागज उगज दे के बुझल कोनो नहि देबै। खैबे नहीं हँ बस भऽ गेलै जा, बैसब जा, ओ पंचायती बैसब भैया ततेक रुपैआ लागि देबै ने एकरा ऊपर हँ। हँ जे तहीमे जे छै ने जमीन सबटा चलि जेतै बेटा तू बीपी हाई के ला करैत रह छ जब हम छै तऽ हमरा आवाज दऽ दैके चाही ना जमीन हमर आ अबैयै हिस्सा बटै लए हिस्सा बटै लए बाप मरि गेलै सार खाइ तबियत खराब हो जेतौ बैठा ना एनाहिते बीपी तोर हाई रहे है फिर दवाई उवाई ला पैसा खर्चा होते जमीन लैया जमीन देबौ एकोटा जमीन नहि लऽ देबौ लेतै। आ जे साफे नहि घरारी दैके। छौ ने सार सेहो लिखा लेबौ देखै छियै हल्ला गुल्ला होइ छलै कथीके होइ छलै की भेलै नहि भेलै अङ्गनेमे छै दीदी ठीक छी पटिया हमर धऽ देने लाउ ने नीचेमे बैसब अपन घर नहि छै पटिया पर बैसनाइ कोनो जरूरी छै से कहू ने जेहने अपन घर तेहने अहाँके घर से कहू की हाल चाल हम चाय चढ़ा दै छी की नहि चाय नहि चढ़ाउ पहिले पहिले कहू हल्ला गुल्ला सुनै छली कतले हल्ला गुल्ला होइ छलै काल्खन जे होइत रहै से हँ बात छै दीदी देखथुन आब हमर सास ससुर तऽ मरि गेलखिन हँ। की हमर ससुर दू भाय आब छोटका चाचा जिंदा छथिन तऽ सब जमीन के कागज पत्तर सब किछु हुनके लग छै की आ हमहूँ सब छोड़ देलियै जे बाबू आ माय मरिए गेलै तऽ आब की करबै आब गार्जियन तऽ उएह छथिन ने हँ, तऽ अपन दूरा के कागज पत्तर गार्जियन सम्हारि तऽ कऽ रखथिन रे अपन। जोर के लोक खाइ छै लेकिन दूरा के गार्जियन तऽ चाचा जिंदे छथिन हमसब हँ। बुझलियै लेकिन ओ कागज नहि दऽ रहल छथिन कागज नहि दै छथिन आ अथी बूढ़ाके अथीमे बूढ़ा पाछू मरलखिन तऽ हुनका काम क्रियामे बेसी कर्जा भऽ गेलै अच्छा बेसी कर्जा भऽ गेलै से 10 रुपये सैकड़ वाला बोमिया रहल छी तऽ हम कहलियै कि दुनू साहेबो मिलके जे किछु जमीन हटाके आ कर्जा झाड़ दी कर्जा सठा लेब सठेने रहब तऽ नीके आ रहतै जिनगी जान रहतै तऽ अपन कहै छी जे जिनगी छै तऽ अरज फेर खरीद लेब। अरज उतऽ न अरज उतऽ जेतबा रहतै एतना अपन छोड़ देबै आब गेलखिन कागज कहला जे हमरा कागज पत्तर दा हम जमीन बेचे चाहै छी से ओ छौड़ा करियकबा जे छै हमरा घरवला के कालर धऽ लेने रहै जा। आ पीठ पर हमरा देव रहिती एकटा जँ हमर घरवला असगर छितै ने कालर रहै करियकबा धऽ लेल जे करियकबा के एते रहै पेटमे कचबी भऽ गेल तऽ राति राति भरि जगले रही आँय आ सेवा बारी करी आ से करियकबा के देखियौ हमरा घरवला के कालर पकड़ लेलक आब कालर धैली तऽ मारबे केली ने एगो चीज कहू बड़ जेठ के एको रत्ती विचार छै एकर मतलब अकेला दुनिया में जे छै तऽ लोक के लोक मारि देतै बात तऽ आँय? उएह भेलै। से कहू पहिले बात तऽ उएह तऽ भेलै। दूटा लोक के कहथुन एहि चीज के फैसला करौथ बुझलियै बुढ़वा कतेटा के मन तेना चढ़ल तू छै कहितही कि हम आँय? तोर बाप महतारी मरि गेलौ हम तोर गार्जियन नहि छियौ वएह ने। तू अपन तू अपन कागज ले अपन अपन हिस्सा के तू बेच चाहे जे कर जे करबै से कर अपन। आइ ने काल गोतिया आँय? के हिस्सा तऽ देबही पड़ै हिस्सा ककर के राखि लेतै से कोनो कोनो रखै छै। साफो देखै छियै आ हिस्सा से बनि कऽ लऽ लै छै आब तऽ से मनुख बुढ़बा छथिन, से कहू। बुढ़बा के दुनी लाठी चलाबे हमरा घर वाला पर हम तऽ बाद में जानलियै ने तऽ हम तऽ जैतियै तऽ चानी पर खापर फोड़ दी भने खपड़ी फोड़ देतै उड़लाहा चैन बुढ़वा के उड़ जेतै अब ऊ नहीं समझतै हमरा बेटी पुतोह नहीं समझतै हमरा घर वाला के छोट बड़ नहीं समझतै तऽ हम केना से बुझबै कहू ने केना देखियौ, अपना हक ला तऽ कोनो जाक- लड़तै दीदी इज्जत सुनू इज्जत राख पैत तऽ रखा पैत बुझलियै इज्जत रखै छै तखने केओ रखै छै जे बड़का बुझतै जे ई छोटका छी तहने ने बुझतै छोटका के बड़का के बड़का छी आ नहि बुझतै तऽ कथी के बुझतै अहीं रहियै छोड़ देलै हम सब रहियै तऽ खपड़ी से चैन के बुढ़वा के उड़ा दैतियै बढ़िआँ से। कर्जा वाला सब ने बुझलियै? भोरे उठ के दूरा पर बैसल रहै तऽ ओतना जकर लेने छियै से लेने छोड़ि छियै। देत से पहिले कहू ने सुनै कोनो विधि छियै से कर्जा बैजत सठा लिअ नहि तऽ सुइत पर सुइत आरो घरारी लिख इएह एकटा उपाय छै दीदी जैसे कर्जा हमर उतरि सकै छै वएह जमीन ने। खाली दू चारि कट्ठा बेच दितियै आ कागजो भऽ जैतियै जमीन के अपन जोतबो करतियै अपने आ ओते कोनो कमाइ खटाइ तऽ नहि छथिन से पहिले कहू तऽ एहि लए लोक कहै छै जे कोनो चीज लोक अपना दादा बाबा नामे बैसू रखै दीदी, हम छै चाय से पहिले बनबै छी, कहू। बहुते दिन पर नहि एलियै। सुनू ने सुनू ने, हम चाय चाय नहि बनाबै पीयब छी। बहुते केना दिन पर कऽ जे एलियै अबै छी ने। तऽ चायो नहि पियै छियै चल जाइ अरे छी हमरा टेंशन भऽ गेल बुझलियै जे कहलियै कथी के हल्ला गुल्ला भेलै जाकऽ बुझै छियै आ एली तऽ सुनि कऽ मोने दुखा गेल तऽ कथी पीबू चाय से पहिले कहू कहुना कऽ कर्जा ई बर्जा सुपत सठा बात लिअ, कोनो हमरा बुझलियै? थूक धरतै कि नहि धरतै कहतै किया कि ने नहि थूक कहतै देतै? गाममे एहि दुआरे अहाँ मुखिया सरपंच के बजाउ गाँवमे नीक नीक लोकके बुजुर्ग बुजुर्गके पाँच गोटाके बजाउ बुझलियै आ बजा कऽ तखन एहि चीजके फैसला करू बेईमानी नहि करऽ दियौ नहि तऽ मोन बढ़ि जेतै बुझलियै अबै छी तऽ कहै छै हँ, कहियौ। हिन अपनो भैया के कहियथिन आइ ड्यूटी नहि जैथिन रहथिन तऽ भने कहली हन तहन ने तऽ घर पैस कऽ एलियै हन कहै लए गेलियै अहाँ कहै लए हमरा एहन विपद की पड़ल तऽ करू कहू दुनू ने प्राणी के तऽ माथे आँय? उड़ल छै की करियै तऽ माथा मारा उड़ेने पीटी से पर नहि उतरि गेल छै नहि होय वाला है बुझलियै माथा के शांत करू आ एहि चीज के फैसला करू एहि केने नहि बने वाला यऽ सेहो बुझि लियौ ठीक छै आ ई खाली घरमे बैसल रहबै आ बैसल बैसल फैसला करबै तऽ एनाहिते घर बैस कऽ पीटत बुझलियै जमीन लैया कहलकै जे बड़का कलामी बनैया कक्का हो बौला रे गोर लागै छी आ, खूब खुश रह के रे, तू तऽ समाचार दिनो दिन और जे छै ने रे तोहर जे छै ने माय बाप नामे गलत रहि गेलको बौगला बेकार डकहर राखऽके चाही देखो ने लम्बा हो गया आ से तऽ बढ़ल जाइ छै, लेकिन कनेक्शन मोटे भी तखन ने। आओ। आँय? इने सुना तऽ। की? आओ, गाममे तोरा सब बेईमान केला कहै छौ। के कहै हमरा बेईमान रे? मंगल भाई के जमीन ह तोरा में, मने बंटवारा नहीं भेलो ह? ओहो, क्या मंगला कहलकौ तोरा की? न सुनलियै के ककरो कान से जे जमीन गेलै ने मांगे तऽ बुढ़बा मारे ला दऽ गेलै, तऽ कहले ने बाँट कऽ दऽ रौ। छौ। एकटा बात कह, कहियो जे छै से ओकर बाप जमीन दिस ध्यान नहि देलकै। बुझलही? रुपैआ जते भेलै, हम जे होश समारोह एकेटा भेलहुँ, आइ तक जमीन के देख रेख हमी के लिए। रुपैआ जे लगलै, रसीद जे कटलै, दाखिल खारिजमे जे पैसा लगलै, एकरा कहियै हँ तऽ किछु नहि। पाइ उल्टे हमरेसँ लऽ लऽ कऽ देने जइए, सङ्गे छलैए। पी पी कऽ, पी पी कऽ मना करियै, कहै हमरा जमीन तमीनसँ कोनो लेना सुनऽ ने। देना नहि अछि। की करबऽ, बेचाराके माय बाप नहि रहै ओते कि नहि रहै, अथीमे भऽ गेलै। लेकिन जते लगलो होत, सब हिसाब कऽ लिहा, ओहिसँ डेढ़ गुने लऽ लिहा, ओहिसँ चाहे दू गुने लऽ लिहा। ए, कहलकै हिसाब करऽ लगबै तऽ कहलकै जे ओहो जे जे जमीन तऽ ओकरामे निकलबे नहि करतै। है। ए, कहै छियौ ने, ओकर जमीन तमीन एकोटा नहि निकलै छै, बुझलही ने? ओकरा बापके तते पाइ देने छियै, तते पाइ देने छियै। निकलतै ने केना हो? जितना जमीन तोरो तऽ तितना मंगलो भैया के ना होतै हो। कथीके हेतै जमीन रे? कथीके हेतै जमीन? तू आँय? तू आ ओकर बाबू दुनू भाय रहत, जितना तोरा होतै उतना आ ओकरो। रुपैआ सब जे लऽ लऽ कऽ जे लिख लिख कऽ जे रखने तऽ छियै। देखो, रुपैआ आँय? भेलै अलग के चीज आ जमीन भेलै अलग के चीज। हे, तो बुझलह? हमरा सिखबै छै आँय? हँ, आ कि तोरा सिखा देलकौ या? नहि, हमरा के हमरा लोभा से। ओकर एक रति जमीन नहि हेतै। हँ, जते रुपैआ लेलकै हमरासँ, जते रुपैआ लेलकै आ जते जमीन पर खर्चा केलियै, हँ, हे, ई एना 25 नहि 30 करियौ। साल सुन ने, दऽ दियौ बेटा के, कर्जा बिया में सधा ली तऽ हे, की करबै? कहलकै जे हमरा सिखबऽ आबैया। जा जा जा। जा जा जा। दऽ दियौ, की करबै, जा। आ कहि दै छौ, हमरा घर के मैटर में तू बाजल नहि कर। अखन जने में नहि कठारे भेले है तू, बुझली ना? हमर बाबू आर बतियाइत रहे तऽ सुनलियै। बतियाइत सब रहलै। कहत रहे जे घंटी बुढ़बा सीना मार के बेईमान है, सुनलियै। ए, तोरे बाप के करे? हाँ, तोहर बाप कते बड़का बेईमान छौ से नहीं है। हमर बाबू के कहियो ने जाकऽ। सीधा कह दे, हमहूँ नहि लगबऽ छौ कक्का जान के। एते अथी है कहाँ के लगे गए घर में से कने कोदाल टेंगारी ला, कुल्हाड़ी ला, फरसा ला, चल। की भेलै? चल, आ झगड़े से फरचिएते। दैबा। झगड़े से फरचिएते। करिकबा जे है, करिकबा सार आ उ बूढ़बा दुनू हमरा पर मारे ला तोड़ल रहे। आले। लाठी फट्टा उठेने रहे। आइयो? हाँ। दैबे। जमीन दैब। खातिर। जा दिया, ओकरे भोग हुआ दिया। ओकर जमीन हम लै छी? अपन बाप दादा के जमीन लै छी? अपन बाप के जे हिस्सा है ये से लै ओकरे छी। भोग हुआ दिया ना। आ रहबै तऽ बहुते जमीन मरा देलबै, छोड़ दियौ। मौगी, तू इहे चलते न कहै छियौ। एगो मौगी हो जे मर्दवा के पीठ पर खड़ रहे हंसुआ कोदारी लऽ के, तू तऽ पिछुए लागल रह। ये तऽ भाई में घर में असगर घर में छी। पड़ल रह। असगर छी, भाई में जबै लाठी। असगर छी, मरि जेबै कि मारि देबै बुढ़वा के? दुनू बाप बेटा के अकेले में शान छै। तू कथी ला छी? एगो के तू धरी, एगो के हम धरबै आ दुनू के उठा उठा के बजारबै। ये जा दियौ ना, मारा पीटी करऽ जबै। ना, एना नहि हेतै। हमरा जब मारे ला दौड़ल, हाँ, दुनू जे के ठोट धऽ लेने छल, हम हाथ पकड़ि लेने छल आ तब बुढ़वा आ बूढ़ के सही लऽ के लाठी लऽ के हमरा पर उठल छल। नीक हम होतै, छोड़बै एकरा नहि। जाय दियौ। लाश गिरा देबै, लाश। या मारबै कि हम मारि या, सुनू ना, देखियौ देखियौ। हट मौगे तो, हट, हमरा बीच में नहीं आ। कह दे, हमरा बीच में नहीं। आज सार के मारबै कि ये मारि गाँव देबै? समाज के पास या आज सार के छोड़बै नहीं, ये ककर रुकू मंडा ना यार। छोड़ देबै आ फाड़ि देबै देखियौ, कपार के। गाँव समाज के देखै छियै लोकके ओकर पैसा बेटा आ पैसा बाप दुनू आबै, समाज के दुनू आबै, पैसा। लाश हम गिरा देबै, लाश। ई कथी की बुझै जाने गेलियै जमीन चलते ई बुझै है खुला कथी? भऽ जेतै रे दाई। ए, ए, या रुक, नहीं देबा जमीन, नहीं देबा तू जमीन, जमीन तू देबा कि नहीं देबा? देबा कि नहीं देबा जमीन? तोरा थी जमीन, देबा कि नहीं देबा? देबा कि नहीं देबा? कथी के जमीन? देबा कि नहीं देबा जमीन? कथी के जमीन? तोर बाप वाला जमीन है, हाँ, तोर दादा वाला जमीन, हाँ। साहब, देखबा, हाँ। ओ छोड़ा बुढ़ा झगड़ा। देखबा। ये बाजे रे बुढ़बा, रे के मारै छौ। आ हमरा मारबा तू? हमरा जमीन छोड़ दिया रे या। जमीन रे, छोड़ा। ये छोड़ दिया। रे कन्या रे। छोड़। ये छोड़ दिया। अरे बाप, अरे बाप, बाप रे बाप। चल मनसा, चल। जमीन दे, जमीन दे, जमीन दे। मरि जेतै बुझाइ, चलू ने एहिठमा से। मरि गेलै, मरि गेलै, ओहिसँ लड़ा सकी हमरा कोइ टेंशन। मरि गेलै, मरि गेलै सार। हम नहीं बुझो कि ओकर चाचा बेच छोड़ सारा दुआ तू। काका पितिया हैं? मार चल। देबे सार अब ले जमीन मरिया तब लऽ के जे जमीन सारा दुआ फंस जाबे ना चल ना रे चल सार, मार चल कर। काला कर भोग।